राष्ट्रीय स्वयंसेवक चालक महासंघ भारत जिला मधुबनी बिहारमे सब सदस्य प्रभारीके गुड मॉर्निंग, सुप्रभात, प्रणाम, नमस्कार। हम श्री यतन यादव, ग्राम सिसौनी, पोस्ट बतना, थाना फुलपरास, जिला मधुबनी, बिहार। अहाँ सबके दुआ आशीर्वादसँ हम स्वस्थ छी एवं आशा करै छी कि अहूँ सब स्वस्थ एवं अच्छा हैब। आइ अपना मिथिला चालक संगठनसँ जुड़ल जे देवचंद्र सदस्य पाठक, देवचंद्र झा जी आइ हमरा मिलल रहौं, गाँवसँ आयल छथिन। बहुत खुशी भेल, बात विचार केलहुँ, हुनका अपना घर लेलहुँ और थोड़ा सा कहलिए एक गिलास पानी पी लिए झा जी, हम जायब। चाय पान भऽ रहल छै। चाचा जी, अपने कहियौ सदस्य सबके अपने कुशल समाचार। खूब बढ़िआँ, खूब नीकसँ चलि रहल अछि। अहिना सब भाइ मिलल रहू, जे काज आगू बढ़ैत रहए। कनि कनिक सब आदमी जुड़बै तऽ बहुत आगू बढ़ि जेबै। सबके लऽ कऽ चलबै तऽ कनि आओर नीक हेतै। आओर विशेष की कहब। चाचा जी अभी घर से सबटा तऽ जनिते छियै अहाँ सब। बहुत अच्छा। केओ तऽ एहिसँ वाकिफ नहि छी से वला बात नहि छै। गृहस्थीके जंजाल तऽ बड्ड नीचाँ ऊपर कऽ दै छै ने। एहिबेर देखियौ टोटल धान मरहन्ना भऽ गेल। कऽ की सकतै पब्लिक? 10-5 हजार रुपया कमेनहार परिवारे चलबैमे तबाह रही। बहुत नीक, बहुत अच्छा। चाचा जी, अपने एलियै कलकत्ता और अहाँसँ आशा अछि कि जे अपने संगठनके प्रति जेनाहिते लगनके साथमे वॉइस रिकॉर्डके माध्यमसँ अपने अबै छलियै, प्लेटफॉर्म पर अबियौ और एक नया ड्राइवर भाइके जोड़ियौ। एहि संगठनके विस्तार मजबूतीके रूप के लिए अपन सहयोग अवश्य प्रदान करू। हम बातके समाप्त करै छी। जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव, ड्राइवर एकता। जय हिन्द।